तेरी शायरी, तुमसे मिलने को दिल करता है, ओ मेरे साजना, आ, तू शायर है। बाप डांस करैया, कहले भैंसी के देखला त डांस करैया। शायरी। की भेलै हिनका? जा ओठन बैठी, हमरा बैठे देथिन धूप में। आय? बैठे देथिन नहीं, यहाँ पर वहाँ पर जेथिन ना। एकरा नहीं मन लगे है। त कनिया नहीं मन लगे त कनी ढील हेर देथिन जाके और साइड में। तें दुआरे मन लगा रहल आज चुपचाप रहथिन होला नहीं। आई। हां। ढील हेर दै छियै। कथी सब खेलियै हन? आय। जाओ, रोटिया खेलन, भात किया नहीं बना लेली? हाँ, चलो ठीक है। त मोटका मोटका नहीं फोन उठाबे त छै, काम एते नहीं करे पड़ै छै घर के, न त फ्री रहब तब न उठाब। मोबाइल कतौ रहै छै पड़ल। आहा। सब ठीक है, माइयो ठीक है, बाबुओ ठीक है, सब ठीक है। के काम कर बाबू दे। के की नाम है? बता ना। बुढ़िया घर अलगे रहिए कतऽ बैठल हौ? ओनी, बुढ़िया अलगे रहे जहाँ जिला तक घुमैत नंबर रहैए। कतऽ हौ? वार्ड नंबर कते हौ तोहर? बा देखै छियै, भैंसी के कहै छै वार्ड नंबर कतेक हौ, की नाम आइ हौ बाबू? आइ तऽ पुछियै नहि। पूछिए नहीं, एतने काम सबके नहि। ज्ञान होय के चाही। कथी ओकर बाप के की नाम है से जनै छथि? बाप के हमर माय के नाम पूछे, जेहो बात नहीं से बात। बूढ़ भऽ गेलै आ बोले के ढंग नहि आबै हिनका। धिया पुता है, संस्कार देबै नहि। नाम लिखा देथिन ने स्कूल में। हाँ, लिख, पर कबीर काने पर कबीर काने को पगला गेलै रे बुढ़िया। कंचुन आ बुढ़वा। का हर से की दुर्गु कु पढ़बैया बुझाइया हाँ, जेना कि अपने बाजन बड़का कु। अथी कले, एम ए बी ए कले तेना। निकालिए। है, हिनका नहि कहै छै, हम फोन पर बतियाइ छी। हमरा बारे में एको बात ने बतिया सकै छी। बुझाइ छथिन जेनाकि कॉलेज कऽ के आयल छथिन, जेना नौकरी से रिटायर भेलै हन तेना। हाँ। ओना रुआब में बोलै छै आ टाइम पर खाना खाना पीना चाही, मिनटे मिनटे पर चाय चाही। तोरा पैंट कुर्ता खरीद देबौ, बुझले? सुनै छियै, भैंसी के पैंट कुर्ता खरीदतै। औआ अपना से बाल बच्चा ला हैया ने, भैंसी ला खरीदतै। वो एकटा ल पैसा बता। बुढ़ा बुढ़िया के नहीं दी। दुकान से बुझ कान तक एकाएक से सौ तक। की कहू, तामस उठा कर रख दैया हमरा। कथी के? चारि बेर चाय मांगैत रहैया, दू बेर का तीन बेर का खाना मांगैत रहैया। बूढ़ भऽ जाइ छै तऽ खाली पेटे भऽ जाइ छै की? ककरा से बतियाइ छै यहाँ कनिया? हाँ। ए, हमर थाना है। नहीं, हमर नहिरा के फोन है। लाउ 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 कनि थाना से। रुकू ने। रुकू ना अब। कनिया के मोबाइल लाइयो तऽ हमरा अर्जेंटी बौआ से बात करे के छै। कथी बात करबै? कहते ने मम्मी, हम फोन से कहि देबै हिनका। केने लाउ ने, हम अपने आपस में बात जब करबै। पहिले कहथिन, हमरा हम कहि देबै। बतिया दे, बढ़िया पैंट हमर अहाँ फाटि राखि गेल दियौ हँ। फोन। माय कहैया बात करला, रुकू ने बाप पहिले। बेटा कहैया। घुसू कु कनिया, केने मोबाइल लाउ ने, केने अर्जेंटी बात कर, हम एक रति बात कर। अच्छा ठीक है, जल्दी बात कऽ कऽ दियौ। हाँ, हेलो बौआ रे, कनिया जे छै ने से हमरा नहि मोबाइल छुअ दै छौ, एगो एंड्रॉयड। देख, हम मोबाइल नहीं अहाँके छुए दै छी। आँय, जब भी फोन अबै छै तभी हम बाते करा दै छी, अभी बाते करै छी। अहाँके ना कहै छी कि मोबाइल नहीं छुए दै छै? सुनै छी कते जोरसँ बजै छै? आँय, लगै छै कि जे उ हमर साउस छियै आ ओकर हम पुतोहु। देखै छी, यही बात करले हम बुढ़िया के मोबाइल नहीं दैत रहै छी, एहि ला नहीं दैत रहै छी। लाउ, लाउ। आ फाड़ि बाबा देतै मोबाइल। रे मंगल, हाँ, आ कहलियौ कि हमर जोड़िया पैंट फाटि गेलै। है, ने हम नहि अभी कहबे नहीं कलियै ने एकोटा साड़ी उड़ी के बात, कोनो बात। ई कहथि के डोरिया पैट सोरिया पैट कर लगल कि रुक ना, हेलो, आधा पर देखू, मोबाइल लऽ के केकरो कपड़ा लत्ता नहीं लऽ के, कुछ नहीं लऽ के आयब, खाली हाथ लऽ के आयब, बुझली? देख आ नहीं तऽ लिअ। की कऽ देब से अहाँके बुझल यऽ। सुनू ने कनि हमरा बात। सब छौड़ा के हाँ, पढ़ा बौआ। दै है। रे मंगला, एंड्रॉइड मोबाइल लेने है कनिया जे देखै देख छी देख, ई मोबाइल केला मंगबै छै? बुढ़िया में केला ई मोबाइल मंगबै छै? एहि ला हमरा तामस। अगर मोबाइल अहाँ लेलियै तऽ हम नहीं चूर देलियै लोरी सिलौटी पर धक्का तऽ हमर नाम बुधनी नहि। अभी पर रहि गेलै। अरे हाँ, देखली? चूरि देबै मोबाइल। हाँ, हम चूर देबै। हमर मोबाइल किया बेटा मंगेतै? के खबर है। हाँ रे, उ जे छै ने तोहर कनिया, नहि देखै छी कते हल्ला करै छै? की कहली बौआ, मोबाइल लेने अबही? कहलियै ने मोबाइल वाला के नहीं ऑर्डर दिए ला, मोबाइल कथी ला मंगेतै? आइयो की अहाँ के कहै मन छै, पगला उगला गेलै सुनैयो की? नहि दै छै। केकरा से बतियेतै जे मोबाइल मंगाबैया? आँय, एको बेर अहाँ कहलियै कि मोबाइल वाला नहीं लेबौ? लूटू ने। हाँ। एगो बात कहबै। कहलियै ने नहीं लाबेला तऽ नहीं लाबेला। सुनू ने। कुछ नहीं लायब। लाबू ना कनिया, एगो बात विषय। एगो बात दूगो बात नहीं, जाइत एके गो, एके गो। हाँ। एके गो। के बुढ़बा के दियो ने बात करै ले। ई के नहीं, बुढ़वा बुढ़िया से मोबाइल हम बौआ, छीन लै छै। हमरा लए आधा किलो सतुआ। हाँ। आ ओहिके बाद जे है सब कौल के भूसी। पेट हमर ढारा दैया। हाँ हाँ हे, देखी। कते महंगा दै छै सतुआ से बुझल हवे अहाँ के सतुआ फतुआ एगो कुछ नहीं ना त हम बालू उलू मिटा मिला के सतुआ में धऽ देबै बुढ़वा की माय नहीं खबै नहीं गे। खाई देबै आ देख सुखल के भूसी लीही। कहियो धान के भूसा दू दू बोरा पड़ल है धान के भूसा फाकेला हे, एने सुनू ने छोड़ू ना आ पहले ना नहीं बतिया लेली हम कनी एक नहीं बतियलियन कनी एक एक हाँ। और बतिया दियन। बौआ रे मोबाइल लेबे करिया 1 किलो हमरा ले पाउडर नहीं नहीं है। बूढ़ में पाउडर लेप करते देखो त 10 गो की देखै छी अहाँ के माँ के बात नहीं फरमाइश करऽ दै ए, छै। देखी। अभी तक हम एकोटा कुछ नहीं मंगैली बहुत आ माँ चारि फरमाइश महीना देखियौ। कनिया रखू फोन, बात नहीं करै बात करब। छी। नहीं मिलत त पकड़ बेटा कर। अहाँके नहीं है हमर बेटा है। तो बेटा है त कथी करू सुनू ने हमरो अधिकार है ओकरा हमरा में। हमरे बेटा के नहीं देल मोबाइल या कनी हमरा बात कर दिया ने। ए, बेटा के देल है त की मतलब त बेटे ना फोन करे दोसर तेसर थोड़ा ही करे केना है लगा के कह दियो ज्यादा कि ना आप काट देले फोन चल गेले काम में के नहीं फोन बात करे लगाइयो ने। नहीं कहले ना नया बात है त नहीं बात है कहबै कि ई जे आधा किलो हमरा ले लिपस्टिक हाँ, मिलैते। आधा किलो सवा किलो काजर आ 1 किलो सेनुर के लेना वाला बुढ़िया में लिपस्टिक लेपा कर देतै। लिपस्टिक कहै छै आ सठौना के दवाइ दऽ कहलही। फोन ने दै छै आ कहलियै रे फोन दै छै, मंगला कहाँ नहि देलही? है एगो मोबाइल आब लऽ के अयतै कि नहि तऽ हम सुनबो नहि केलियै छीन लेलकै। नहीं लेके एतै केकरो कुछो नहीं लेतै एगो मोबाइल है हाँ, जेकरा से जाना ए, बात करके हमरा कहाँ धरा बेटा के दफन के रखू यहाँ आ हम सब ऊपर से अभ्या पर चलि जाइए। नहीं त बेटा के इहे दफन करत त घर चलेते हिए ना। 9 महीना हमर बहू ओकरा गर्भ में रखलकै आ ओकरा खातिर दुखरा धनिया रजमा कऽ कऽ खेती में कोदारी पारि कऽ किया नहीं किया नहीं बेटा बेटी के पालै छै त मेहनत करै छै आ कठिन से पालै छै सब एनते पालै छै। जहिया से ई मौगी आयल जहिया हन, तहिया से पालै छै, हमरा बेटा के हफना लेलक हन ई। आइया जे 10 साल से जे बैठ के खिलाबै छै से के खिलाबै छै उहे बेटा ना कि दोसरा तेसरा जे हमरे बेटा के देल मोबाइल छुला तक नहीं देबो कहलियै हम नहीं हमर बेटा के कहलियै नहीं खरीदल देबो। है। मोबाइल त अब सपना भऽ जेतौ तोरा दुनू साहबो के छुए गे, झगड़ा नहीं ना कर गए छुए नहीं झगड़ा देबो। कनिया यहाँ किया हमरा बहू से करै छै ओकरा परसौती के दे है हैं? पर सौती के देना सौतीन के देह त एकर की बात नहीं हमरा बेटा से नहीं करऽ करऽ देबै दैया। बहुते भऽ गेलै। नहीं ना बात बात तोरा लोक करै ऑपरेशन छै। में दुखाय लगै हौ। ऑपरेशन हेतौ तऽ से बात मौगी बुझै छै देखै नहि छी। ऑपरेशन बात करै ओकरा छै कि भेलै केना छै सबेर बौआ। सकाल। बौआ रे केना छै खैले कि नहीं खेले कि अहिया अयबे नहीं अयबे नीक बेजाय लोक बात करै छै। एगो कहतै सतुआ लेने एगो कहतै भूसल लेने है एगो कहतै मोबाइल लेने मर तोरी की कोई बात भेलै? तऽ कहबै नहि बेटा हमर है तऽ हमरो लालसा है कनी कि हमरा मोबाइल जे छै नहीं देबै मोबाइल। परदेश वाला पाइ नहीं के देब खरीद मोबाइल। कऽ लाबे। हमरे बेटा के देल छै लेकिन हाँ, हमरा बेटा के देल तऽ रुक ने ई तऽ हमरा से नहीं, लड़ाइए नहीं, लगै छै। बेटा देखियौ तऽ। हमरा दऽ कऽ गेल। केहन कनिया खानदान छोड़ि छै छै दियौ। हैं? छोड़ कथी देबै हम? आ गे कथी लए तू जोर जबरदस्ती करै छै? हम नहि करै छियै देखै छियै केहन जे छै से खान एकरा खानदान कुछ के छै। 20 20 हेतै एकदम ऐसे तोरा खान कुछ दृष्टि भऽ से जेतौ सब तऽ लगै हमरा जे है भोगते कहाँ पड़त। भऽ जाइ छै भऽ जेतै तब ना। तोरे भऽ जेतौ तोरे भऽ माय के जेतै भऽ तब ना। जेतौ सब तोरे लगा माय के भऽ मोबाइल जेतौ तोरे माय के भऽ मोबाइल जेतौ। के देखले नहीं छियै? गे नहीं ना मोबाइल बात। लेबै। तू ने अहाँ तऽ बीच में डॉक्टर खराब छै मोबाइल कहलकै लाने हमरा नहीं बजेला। अरे बुढ़ा बुढ़िया के दुनू के ठास गही में मार देबो। नहीं देबो मोबाइल। के ला ने हमरा मोबाइल। नहीं देबो। मोबाइल लेबही मोबाइल लेबही। बाप हाय, रे, कनिया। बात नहि करऽ देलक। नहीं देबो तऽ गे नहीं। मौगिया तोरा 20 बेर कहै छियौ कि एकरा से मुँह नहि लागी दंतरनिया। कैला लगाबै छै मुँह हमरा हम से? फोन कऽ लेतियै जे मोबाइल लऽ कऽ अयतै कि नहि अयतै हमर नहीं बेटा। एतै नहीं एतै एतै तऽ सुनबे फोड़ि नहि देबै। केलियै। अगर ललकै तऽ फोड़ि देबै तऽ देबो नहि। देख लिअ। देखियौ हमरा एके नहि दऽ दे हमरा बात करै लए। नहीं, आब नहि बात यौ करब। ओहि बेलाज में कऽ कैस लेलकै हन मोबाइल। नहीं देबै हम आब। की करबी ओकरे से है नहि। नहीं हम जहिया बेटा रहत तहिया। ओकर से रहै तऽ हमर तऽ बेटा छियै। सौर बान हमरा जे बुढ़वा पीसी मिलतौ तऽ तोरा खरीद देबौ। हाँ एक हाथ से छोड़ मोबाइल एकर खरीद देबै। आशा ई हमरा बेटा के छीन के ई बुझाइया हमर सौंसे बेटा भऽ नहीं, गेल। नहीं, नहीं, हम चमकाबो ई हमरा 10,000 वाला मोबाइल छै अहाँके तऽ 500 रुपया भेटत 500 में हेतै हन चिकन मोबाइल एहिमे सब नहीं चीज एक सुनाइ हाथ छै। के मोबाइल लेतै एक हाथ के मोबाइल लेतै आ बतियतै केकरा से से ई मोबाइल लेतै एक हाथ के। केकरा से बेटा- बतियाबै? बेटा सबके बेटा से मोबाइल। नीक बेटा हम नहीं बतियाब। हमरा मोबाइल के छोड़। कहले ना नहीं देबो कहले ना नहीं। रुक नहीं हमरा मोबाइल कनिया। ब्लाउज में नहीं छै देबो मोबाइल। मोबाइल। हमरा बुढ़िया के यहाँ जे है एना कऽ के नहीं मारि सकै छियै ओकर से है जिंदा लाश गिरा देबै तो हम। साह जिंदा तो खरीद ना देथिन एक हाथ के मोबाइल। किया आ नहि कहले ना खरीद सब पूरा देबै? हाथ छोड़ू ने तोहर हाथ बेटा के कहै छै। हाथ हमर छोड़ू ने। हे हाँ। कहलियै 1 किलो पाउडर नहीं है आधा किलो लिपस्टिक अब ओहो लैते कि नहि लैते से से सुनबो नहि केलिए, बाते नहि करब। बाऊ है हमर ऊंच खानदान के, एकर ऊँच खानदान बाबू के। जे है तऽ मंगलक नहि साले बाप से। साले बर्थडे मनाबै है। तक मंगलक ने बाप से एहन बर्थडे ओहन मंगलक ने खानदान gift। के है। अहाँ हमर हाथ छोड़ू ने हयौ। आँय? केर कहियो ने जे 1 किलो साबुनो नहीं एते। हाँ, हाथ 10 में किलो छोड़ि नीचे से देतौ। पर रगड़ रगड़ के नहाई है। 10 किलो मंगा दे। हाथ हाथ छोड़ू ने। 10 किलो मंगा दे। हाथ नहीं ना छोड़बौ, हाथ में छोड़ि देतौ ई बरहर जाइ है। हाथ के पकड़ा। हे हे तोड़ दे, तोड़ दे। माय के मर बढ़ा दियो। गए हाथ के नहीं बढ़ावे ला। हाथ जे तोड़ि देबही तऽ हमर बहू केना पछुआरी धोतै? केन तो धोतै? ओसे हमरा नहीं मतलब कि तोड़ देबे हाथ बढ़तै त। बाप रे, अब आ कऽ देतौ तोरा सोहारी जे खा जा दुनू हाथे से नहीं खा देबे। या या त कन हे या लाठी छोड़ू, बाप रे। मोबाइल के ना से चलो, मोबाइल लेबी, मोबाइल लेबी, मोबाइल लेबी तू, मोबाइल लेबी। कमाल के की बुझाइ छौ तोरा? रे बा ले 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 मोबाइल। बाप रे। अरे मोबाइल बाप। खस दिए धोछिया गे है। गे डाँट टूटि गेलै यौ। ये तोरा तऽ डाँरे टूटलौ, हमरा बुझाया सोपारी फूटि गेल। यौ आब की करबै यौ? कथी के आब केना हमर डाँट ठीक हेतै यौ? रे बाप रे, गै बुढ़िया। आँय? हमरा लऽ चल डी एम सी एच मैं गे। गे माय गे माय गे, बदर खसनी नीक रे तऽ पुतौ छी के पुतौ के काल तू आबि गेली गे। गे आब कथी लेबे गे? या जाय पिलर पर तोरा गुमान छलौ, ओ पिलर के तोड़ि बदर खसवा देतै। तोरा नहि सुझलो रा जवान पुतौ तू लैलही बेटा के बियाह कऽ करे, तोरा केहन जे बेटा के गला में छुरी लगा दलही? आँय? जिंदगी तोरा अधूरा रहि गेलौ। केना को उठू उठा ने यौ। हमरा लऽ चल, बाप बाप रे। रे यौ। रे की होत? हड्डी टूटि गेलै, आब कथी करबै? केना ठीक हेतै? आँय? हड्डी डाँर के। तोरा कुत्ता के हड्डी लगा देबौ। गे माय गे। कुत्ता के हड्डी तऽ कुत्ता नहि तऽ भूखा लगबै यौ। आँय? बीख लागि जेतै। नहीं लगतौ बिख, जे मजबूत कुत्ता होतै तेकर रीढ़ के हड्डी तोड़ कऽ आ तब तोरा में सेट करेबौ। हाँ चलू। लेकिन हमर सोपारी ककरा वाला लगतै चलू से ने नहीं यौ। जाए। जा। जे गति तोरा, से गति मोरा। हायो, जाय कत छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने? ठीके कहलखुन। हमर नवका नवका मैथिली कॉमेडी देखबाक लेल एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। आहे बेल आइकन के दबनाइ नहीं भूलबै ताकि कोनो भी वीडियो हमर सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।